मधुबनीमे एखन बहुत बारिश भऽ रहल अइ, मधुबनी दरभङ्गाके आसपास। तऽ एनामे जे छै से मोन होइ छै किछु गरम गरम तरुआ तरुआ बनाकऽ खायल जाय। तऽ ओही मौसममे देखैत हमरा एखन फ्रिजमे जे छै से छलै भिण्डी आओर चठैल, तऽ हम ओकरे दुनूके आइ तरुआ बना रहल छी। तऽ चलू, अहाँ सबके देखबै छी हम केना तरुआ बनबै छी से। देखियौ, भिण्डीके लम्बा लम्बा बीचसँ कऽ कऽ काटि लेलहुँ हेँ। ओकर बादमे चठैलके सेहो पातर पातर, जतेक पातर हुए। तकर बाद बेसन, चाउरक आटा, कनिक लहसुन आओर हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, नून दऽ कऽ जे छै से ई पेस्टके एकरा घोरि कऽ तैयार कऽ लेबै आओर एहिमे बनेबै आइ तरुआ। तऽ एहिमे देखियौ, हम सभटा एक घानीमे भिण्डी तरि लेबै आ तकर बाद जहन भिण्डी एक घानी भऽ जेतै, तहन जे बचतै ओहिमे जे छै से चठैल तरि लेबै। चठैल ओना बहुत लोकके पसन्द नहियो आबै छै। हमरो घरमे हमर जे श्रीमान छथि, हुनका आओर बौआके नहि पसन्द छै। तऽ हम जे छै से तरुआ तरि कऽ खुआ दै छियै, तऽ हुनका पता नहि चलै छनि जे की छलैए, से नहि बुझै छथिन, अगर पातर पातर काटल रहै छै तऽ। आओर कोनो भी हरियर तरकारी जे छै, ओहिमे विटामिनके सोर्स होइ छै, तऽ ओकरा खुएबाक चाही बच्चाके। हरियर तरकारी, बच्चा होइ या केओ पैघ होइ तकरा। तऽ हम एनाही करैत रहै छी बीच बीचमे। ओना तऽ चठैल हमरे लए आबैए, चठैलके भुजिया हमरा बहुत पसन्द अइ, तऽ हम अपना लए बनाबै छी, लेकिन कहियो कालके एकटा दूटा बचि जाइए, तऽ हम ओकरा एहि तरीकासँ तरुआ बना लै छी। तऽ देखियौ, भिण्डीके तरुआ आओर चठैलके तरुआ एकदम कुरकुरा बनि कऽ तैयार भऽ गेलै। दालि भात पर गरमा गरममे तरुआ दऽ कऽ ने भरि पेट खा सकै छियै। मिथिलाके लोकके तरुआके साथ कनि बेसिए स्नेह होइ छै, होइ छै ने, से अहाँ सब कहब। तऽ दालि भात पर तरुआ सब सङ्गे भोजन छलै ई हमर। अहाँ सब की खेलहुँ, कमेंटमे जरूर कहब। बाय।